प्रणाम। 22 अप्रैल 2025, पहलगाम, जम्मू एंड कश्मीर टेररिस्ट अटैक। एहि बारेमे सब गोटा बुझने हेबै। हमहूँ देखलियै, पढ़लियै आओर ई देखलाके बाद, वीडियो सबके देखलाके बाद आओर एकर जानकारी लेलाके बाद हमरा अफसोस आओर दुख तऽ बहुत भऽ रहल अइ, लेकिन ओहिसँ बहुत बेसी तामस भऽ रहल अइ, गुस्सा आबि रहल। तामस एहि लेल आबि रहल अइ जे हम हिन्दू सब अपन घरमे, अपन देशमे अगर सुरक्षित नहि छी तऽ कतऽ सुरक्षित छी? हँ, हिन्दू सब। कियाकि ओतऽ जहन 26 आदमीके गोली मारल गेलनि तऽ ई नहि पूछल गेलनि जे अहाँ ब्राह्मण छियै कि राजपूत छियै कि कैस्ट छियै कि भूमिहार छियै कि यादव छियै कि पासवान छियै कि के छियै। हुनकासँ बस एते पूछल गेलनि, अहाँ हिन्दू छियै? आओर जहाँ नहि कहलकै जे हम हिन्दू छी, तऽ गोली मारि देल गेल 26 आदमीके आओर 20 आदमी घायल छथिन। आब सवाल ई उठै छै जे हम हिन्दू सब अगर अपना घरमे सेफ नहि छियै, सुरक्षित नहि छियै, जे कोइ आबि कऽ मारि दैया, तऽ सुरक्षित छियै कतऽ? ई सरकारके हमसब पावरमे अनने छियै। जे केओ सरकार रहथिन, ओ की करै छथिन? मुआवजा दऽ देलहुँ, कनि अफसोस कऽ लेलहुँ, तऽ ओहिसँ ककरो बेटा, ककरो पति, ककरो बच्चा, ककरो पत्नी वापस आबि जेतै? नहि ने। सवाल एतऽ बहुत पैघ छै जे एते दिन सुनै छलियै जे कश्मीरके लोकके कश्मीरमे मारि देल छै, आब टेररिस्ट सब अहाँके जे टूरिस्ट जाइ छथिन, जे घुमय लए गेलखिन, हुनको सबके मारि देल गेल। बहुत पैघ सवाल छै, बहुत पैघ मुद्दा छै जे एना कहिया तक चलतै आओर हिन्दू सबके एना कहिया तक मारल जेतै?